आ भैंसी बेचे जेबी की बकरी, जहाँ बेचबी वहाँ करबा खरीदारी। अच्छा। आ भैंसी बेचे जेबा हो गाम वाला सब, आबा आबा बेचो बेचो बेचो। आय नहीं नहीं नहीं, नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है। रे रे रे, कथी देखै छी रे? ए तू व्यापारी छ? अच्छा। तोरा हमरा की नजर में आबै छ? हमरा नजर में त आबै छ भिखारी। भिखारी? अरे भोसड़ी बाबा, कोन कपड़ा से तोरा भिखारी नजर में देखा देखा दै छौ, देखा दै छौ? हो तू कथी कथी खरीद लेबो? अरे तू जे जे बेचबी न सब कुछ खरीद लेबो। अच्छा। सकल से त नहीं आते औकात लागे छै जे खरीद लेबो। अरे रे सार, रे रे रे, कोन गाम में नहीं बहन के प्रदीप व्यापारी के नाम चले छै, कोन गाम में नहीं चले छै? एकटा बोल के देख आ खरीदै छौ कि नहीं खरीदै छौ। अच्छा। जे बेचबे से खरीद लेबो। हौ रे हौ। और चल त हम अपन बापे के बेच। रे सार। हां भैया। बाप के कहूं बेच लकै, बाप के बेच लकै, बाप के बेच लकै, बेच लकै। हां ने सुनो त, तू कहै छै जे जे बेचबी से से खरीद लेबे, त हम बाप के बेचबे त ककरो तोरा खरीदऽ पड़तौ। खरीदऽ पड़तौ। भोसड़ी वाला न त बाप के कहूं बेच लकै। कोन बेटा छी रे बहिन चोद? हो हमर बाप छै, हमर मर्जी, हम बेचिए या राखिए। तू खरीदबा कि नहीं खरीदबा से कह। चल। अबे साले। चल चल नहीं। आइए देखते हैं बैठचंद मजा आएगा। हो कने रह गेला, कने रह गेला। आ दोसरो खरीदारी करऽ पड़तै, जल्दी लए के आबऽ न बाप कहो। कैसे कैसे लोग अरे रहते बहिनी हैं बुढ़ी। यार यहाँ पर। हो बाप तो नहीं छे, बात चल गेले। हाँ। ए कुत्ता से बेहा ला न। हो तू पागल तागल भए गेला। भोसड़ी एक बार बाप के बेचै छ, एक बार कुत्ता के बेचै छ, कुत्ता के, कुत्ता के खरीदारी करै छै कुत्ता के। आ तोरा मन की ज्यादा मन छै ससा करबै ससा, कुत्ता खरीदै छै कुत्ता के। हां तोरा तो कहलक जे बेचबी से लेबो, तो कुत्ता बेचै छै, कुत्ता ले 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 रे बहन चोद, अरे बहिनी, कुत्ता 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 लेबै, कुत्ता कुत्ता खरीदारी करै छै हम, कुत्ता कुत्ता। एहन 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 दू तीन चारि टा कस्टमर भए जेतै बहन चोद, पूरा दिने पार भए जेतै दिने। बहन चोद घर घर बैठ कऽ भिखारी बनऽ पड़तै, भिखारी। चोद चल गेल भोसड़ी वाला। एहन एहन बहन चोद दू चारि टा भिख कस्टमर भए जेतै बहन चोद, माथा खराब भए गेलै माथा। एक सौ तो तो कहली जे बेचबी से लेबो, तो कुत्ता बेचै छै ले ले। रुक भोसड़ी वाला।